सार ई जे हमर सारू है, सार लतखोर सार, ई पक्का है कोनो चीज जादू टोना कऽ देने। तब न तऽ हम एते हट्ठा कट्ठा छी तऽ हमरा पर ध्यान न देती आ दोसर पर ध्यान देती, उ बुढ़बा पा, गलचोटका पा, लतखोर पा। नहीं नहीं, हमरा बुझाइ कुछ न कुछ करे पड़तै। हमरा बुझाइ जादू टोना कऽ देने है, कुछ न कुछ करे पड़तै, न तऽ मौगी हमरा हाथ से बेहाथ भऽ जेतै। सार एहन कहीं मौगी भेला केकरा से पता लगई न लगई, समझ में नहीं आबै। असगरो भैया चाहो। हम छी होशियार चंद। रे बुझली होशियार चंद से हम कहाँ कहू कि तू कपार चंद से कह न की बात है। हो भैया, तोरा से हमरा एकटा चीज बुझे के है। एहनो कतौ भेलै है कि मरुआ के रोटी खा के पेट झरतै? अरे सार होशियार चंद, तोरा नहीं कोनो काम फुराही तो अही लागी रोकि देले। हाँ आय सार, हम अपने छी दोसरे टेंशन में, तोरा मरुआ के रोटी खाइला वाला बात हमरे से पूछे गेल तो खाइले अकेला रे। एकर मतलब तोहर लीवर साफे साफ सड़ि गेल सार, ऐठ गेल हो सड़ि के, तू गेले छे बेटा, गेले छे। अच्छा अच्छा ठीक है, हमर लीवर सड़ि गेलै, लेकिन तू कतऽ गुनगुनाइत जाइ छलह, तोरा कथी भेलो? अच्छा छोड़, हमरो पीत लहरि गेल छलै तऽ तोरा जेहन सेह कहि देलियौ। अब अरे होशियार छन, एगो बात के सलाह देबे? कथी के? कहलियो तोरा नजर में कोनो धामी तामी देखे सुने वाला हौ? धामी? आयो भैया, एकटा बात कहा तो तू धामी के खोजी छौ कैला से बात कहा। रो होशियार चन, खोजी छी से बात छोड़ ना, तोरा नजर में हौ से मात्रे कह बौआ। हाँ है, हमरा नजर में तो है। हौ? हाँ है ना। बढ़िया है, गुनी है। आर एकदम गुनी है की। है तो ओकरा आता पता दे ना हमरा। केहन केहन आदमी को ठीक कर दे है। तो हमरा दे ना, हमरा दुख है। हाँ हमरा एकदम बढ़िया से था है। है तो बुआ रे, किनका आता पता दे ना हमरा। अत्ता पता लेबा तो नकटीपुर जाने छ? नकटी ए पूर्व वर्ग नकटीपुर? हाँ उहे नकटीपुर। जाने छी, गेल नहीं छी कहियो। हाँ आ ओहि नकटीपुर में एक कुर्मी पोखरी है। हाँ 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 है है। हाँ वही एकटा पिपरा गाछ है। हाँ वही पिपर गाछ ले एकटा धामी बैठे छै आ उ एते अगर जाने है कि सवा हाथ धरती के बात बुझी छै उ? हाँ आ सवा उ कथी के आसमानो के बात जाने छै उ। अरे बाप, तो बड़ी कारीगर धामी रे। हाँ। आ होती भाई भले कह देले, हमरा जानकारी दे देते। भाई, हमर सुना न पहले, जाइ छी जाइ छी। कथी? तोरा भेल ह कैला से त धामी के खोजने फिरे छै। ई बात हम बादे में कहबो, तोरा अभी कहे वाला समय नहीं है हमरा। आहि रे बा, सब दिन संग रहे वाला आदमी कुछो कहै छी नहीं कहबो। खैर कोनो बात रहो, हमरा झाड़ा फिर फिर लाइक लो दादा। पानि दऽ दै छियै, बड्ड डूबि जाइ छै ई बकरीवा। अरे मौसी फोन कयने छै। हेलो, हाँ मौसी, गोर लागै छियै। बहुत दिन में फोन कैली। हाँ मौसी ठीक छियै। हाँ जहिया से माय मर गेलो मौसी, अहाँ सब तऽ एबे नहि करलियै। आ देखै छी घरमे बाबा आओर हम रहै छियै तऽ मम्मीके बहुते याद आबै छै। अहाँ एती तऽ, हाँ अहाँ एती तऽ केहन नीक हेतियै, कम से कम माँके बदला तऽ माँके देखे पेतियै। हाँ मौसी आ न तऽ कहिया एबी? हे मौसी, ओ बुढ़वा के बात कथी करै छियै? सब दिन ओ घूमते फिरते रहै छौ, मति खिसिया गेल छौ ओकर। हाँ हाँ लिअ मौसी, आप ले हेतै। पहिला पानी दऽ दै छियै बकरी के। बकरी ठोके छै, सब काम हमरे करे पड़ै छै। जय भगवान, केहनो कऽ के भगवान के कृपा से जे काम से गेल छलहुँ ओ काम पूरा भऽ जाइ है। जानकी माई दया करियो हो, तोरे भरोसे हम। कतऽ गेल छलियै? आरो तोरी में बुझाइए फर्स्टे मंत्र काम कऽ देलकै। बड़ी सिलिया के पूछी ही कतऽ गेल छलियै। ई कथी सोचै छियै? नहि नहि, कुछो सोचै छी नहि, सोचै छी कुछो। तऽ चलू ने खाना लुग, भूखले प्यासे कतऽ बुलै छी से नहि जानि। कथी बनेलियै? भाते है। भात है? हाँ। भूखो लागले है तऽ चलू ने खा लै छी। चलू खा लू। चलू। अरे सार सही में लाइ गेलै, लाइ गेलै। हम बड़ी प्रेम से कहै छी कि चलू खा लू। हे जानकी माय, एहने दया केने रहिया। लाउ ने, कते विलम्ब कऽ देलियै। या लाबै छियै। लाउ, बैठू ने, बैठू ने। बैसै छी। तरकारी भात बनैली। आ ना, बड़ बढ़िया, कोनो बात ना। अहाँ खैलियै? नहि, अहाँ खेबै तब ने खबै। अरे बा, अहाँ भुखले छियै? अहीं दुआरे रुकल छलियै। सुनू ने, लिउ ने खिया दै छी, खाउ ने। लू ना, खाओ नहीं यहीं। खाउ ना। ये खाओ नहीं यहीं, हम खा लेबै बाद में। बाद में केला दिन देखै छी कतऽ से कतऽ चलि गेलै। दतमिन नहीं कयने छी हम। अभी देखला अहाँ तऽ मनो ने केलियै। नहीं। आ ये तऽ हमरा तऽ पाप लिख देलक। कथी के पाप? अहाँ हमरा खिया देली, अहाँ दतमनो ने केली तऽ पापे ने भेलै तऽ कथी भेलै? ये कहैत रहे जे पहिले मरद पुरुष खाही ना तऽ नीक होई, तऽ ओहि दुआरे पहिले अहाँ खाउ ना। से बात दोसर घर के कहावत है, हमरा घर में दुनू को जे साथे खाइ छी ना तऽ से हमरा पसंद। अथी भात ले ने। ना ना पूरा है, एना करू एना करू, अब हम खाए लेली, अहाँ मुँह कान धो आ पहिने खाना खाउ। खाउ तऽ। हाँ हाँ कोनो बात नहीं। आ पुरबा बहैया मच्छर कटैया आ रातियो के नींद न होइया आ साली मन पड़ैया हो साली मन पड़ैया। कते दिन बीत गेलैया अखनो ने चिट्ठी अयलैया। हे मिर्गी नहीं ना दौड़ सार जो ना वाली के जा के है ई मोबाइल में है के है? है रे रूपचंद बारे रे करी है हैं? पूजे पाठ करे घड़ी में चलेला सार बता तता। अच्छा हम कैला एली गा वहां पर कन्या के पूछा जी हम पाई देने छी। हाँ। हम ओते रामायण पोथी तोरा ले सुनने लिए पाई लिए लिए पाई। एगो बात हमरा काका कहू त ई हमरा से पाई नहीं लेने है। हे कन्या हे ई साल के चल छी हमरा नहीं निक लगल की हम कहलिए बुझा हमरा से रुपया ल के ई दारू तारू पी लेते ते दुआरे हम अंठा देलिए कन्या अंठा देलिए। हे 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 तोरा हम दारू बात बुझाइ छिया? हे दारू बात बुझाइ छी तोरा हम? तू तो सारे आम कहला हमरा कि हम पैसे नहीं जाने छी, कोन बहु ककरो पैसा नहीं जाने छी बोलू तू एक कहवला आदमी। हे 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 बजा गेल हेतै, छोड़ ने बौआ। तू तो बुद्धिजीवी सर्कल के लोग छे ने, बुद्धिजीवी सर्कल जीवी सर्कल के। काका हमर पैसा दौ हम ओते खेला बेला नहीं हाँ, बुझै पैसा छी, दम हमरा के मोबाइल कथी धरा। हे, मोबाइल कन्या, धरा। हे, अते दिन भइए गेलै बुझलह ने अखन ए, कथी बहुत हम रुक गेलिए, हमरा घर में बड़ काम है। हे कन्या हे जब अते दिन भइए गेलै ने त हम कागते बना दै छियै, भले ब्याज हम 4 रुपया 5 रुपया तीरऽ पड़तै, 7 रुपया हम तीर देबऽ। हम ओतबे पैसा के जाऊ कागज बनबे नै, बड़ चलाक है ई। आ झूठे के हमरा ब्याज जे लिया के रहतै त एकरा हम केला दितियै ढौआ 4000 रुपया। ओ तू ओते गोल गोल नहीं घुमाबऽ, सीधा मुद्दा बाबा, पाई देबह कि नहीं देबह तू? अरे पाई तो लेने छियै त देबे करबै ने रे। त कहिया मरि जेबह तब? हे मरि जेबै तब, एहन बात केला मोर तोहर दुश्मन, मोरे हमर दुश्मन। मारे लागे त एते डर लगैया। हे, अखन दे मोरब, चल बोले वाला बात नहीं, देखा कलिया हे बड़ ठीक ले त ई बात बता त। ए, ठीक नहीं होते कहाने। मोरा वाला हिनकर त टाइमो चलि हे, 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 एहन बात नहीं बजले त कोला पैसा तैसा नहीं हम जाने नहीं, छियै। गोर लगै छी, ई त जुआने है, हमर पैसा दऽ देतै हाँ। खाली। हे, तोरा ओते नहीं कहे कुछो, तू पैसा कहिया देबह टाइम ला। देखा, देखा कन्या पैसा तोहर हम देबे करबा। त कहिया? देखा, ई घर घरारी लऽ कऽ हम भागि नहि जेबै तोहर 4000 खातिर, ई घर घरारी लऽ कऽ हम भागि नहि जेबै बुझलह ने। बुढ़ा कते घोसै है, कहिया देतै से कहत ना। अब पैसा आब तेहन एक छै ने हफ्ता बात। टाइम देली। देबऽ ने कन्या, देबऽ ने, तू टेंशन कैला लै छा, देबऽ तोहर पैसा। हे हमरा चाही पैसा अपन, ओते हम कुछो नहीं जानै छी बुझली कि ना। हो हो तोरा मन में की है? हाँ। बेमानी करा क्या? तू कहा ना हम बेमानी करबे त कर रुकचन तोरा की करता? रे बेमानी नहीं करबे बुआ, देबऽ तोहर पैसा रे, जे लेने त कहिया छी, केना देतै करबै? हमरा से कहू। चुपचाप समय हलन कर, तू चुपचाप समय ला, समय ला जल्दी, कते दिन के समय ला? देखी समय हम नहीं लेबो। हाँ। वो पेट झड़ी वाला पाड़ा जे हो ने पाड़ा, हाँ। ऊ पाड़ा तोरा जखने बिका गेलै ने, हाँ। तखने तोरा मुंह पर मारि देबो 4000। कोनो ऊ पाड़ा पेट झड़ी के कारण से मरि गेल तब? रे रे सौसरी खानदान रे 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 सब कुछ दुनिया के तू ही सोच ले छी चट्टा। से बात नहीं, पैसा लगानी केने छी, टेंशन होया हमरा हाँ। के कथी है? हे ते कन्या हे एकरा समझा बुझा के ल जा। टाइम लागे तू समझा। जब 1 हफ्ता के भीतर तोरा पैसा भेट जेतौ। ठीक है, आइ मंगल है ना? हाँ। आइ तोरा मंगल दिन आइब, 8 दिन के टाइम मिलला। हाँ, भेट जेतौ। चलू, आइ, तब भेट बुढ़ा- जेतौ। तब भेट बुढ़ा जेतौ, मारि देबौ मुंह पर। कन्या मुंह पर मारि देबौ। हे, नहीं मारि तो, देबौ मुंह हे, पर। नहीं तो तोरा मुंह पर लगता हमर 6 नंबर के। ये। याद रखिया। देखा त, देखा त संस्कार है। कन्या हे मुंह पर मारि देबौ। मारि देबौ, टेंशन नहीं लायक होती। मुंहे पर मारबौ 4000 हम। कहाँ एलियै अखन तक ल जीजा? कते बहाना बना के एलियै चौरी में, आ से बुढ़बा एबो नहीं करिए। कोन बात बतियाए के छलै हमरा जीजा से, बहुते दिन छलै भेंट भइल आ भऽ गेल। जै दिन से जे जीजा के मरल के हमर कोरही बा, तै दिन से तो कुछो थाहे पता नहीं जीजा के बारे में, कतऽ कतऽ चोट लागल है, कतऽ कतऽ नहीं चोट लागल है। घरे रहितै तऽ तेल लऽ कऽ ससाइरो दितियै आ चौरी चाचलमे केना ससारबै। कते आदमी चौरियो सबमे एक हमर जीजा। ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं। दूर जा जीजा, ई प्यार नहीं तऽ कथी है? तब न चौरी में छुपा छुपा के मिले छा। आ छुप छुप के मिलने से मिलने को मजा तो आएगा। सुनो सार के फोन कर देला रे एहन घड़ी में रे चुटिया खानदान रे। आ एगो बात कहि दै छियौ जीजा, केकरो फोन छौ तऽ अखन नहि उठाब। हे अखन फोन उठेबै? अखन तऽ मोबाइल के साइलेंसर के सोझे हम जा कथी कहै छै ओकरा वाइब्रेशन के ऑफ कऽ देबै। एगो बात कहत तऽ जीजा, हाँ? ओहि दिन जे हमर घर वाला बढ़नी से मारने से कतऽ कतऽ चोट लागल छौ? हाँ चोट तऽ बहुते लगल रहे साली जी, मुदा